नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र के किछु नव खबर के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। अपने सबके बतबैत चली तऽ प्रखंड मुख्यालय स्थित राजकीय कन्या मध्य विद्यालय मधेपुर के परिसर में रवि दिन 1844 वर्ष के लोक सबके लेल वैक्सीनेशन कार्य के शुभारंभ कयल गेल। वैक्सीनेशन कऽ लऽ के युवा सबमे काफी उत्साह देखल गेल। वैश्विक महामारी कोरोना से बचाव हेतु पहिलासँ निबंधन करा चुकल कुल 240 टा युवा सबके वैक्सीन लगायल गेल। खराब मौसम रहबा के कारण वैक्सीन लै के लेल लोक सब नहीं पहुँच पेला, जाहि कारण 300 के लक्ष्य के पूरा नहीं कयल जा सकल। झंझारपुर एसडीओ शैलेश कुमार चौधरी एवं एसडीपीओ आशीष आनंद वैक्सीनेशन कार्य के जायजा लेलनि और मौका पर आवश्यक दिशा निर्देश बीडीओ अर्चना कुमारी, सीओ पंकज कुमार सिंह तथा पीएससी प्रभारी डॉक्टर अफजल अहमद के देलनि। बीडीओ कहलनि जे सोम दिन 1844 वर्ष के लोक सबके +2 जवाहर उच्च विद्यालय मधेपुर के प्रांगण में कोरोना से बचाव के टीका देल जायत। ओतहि कोरोना से कुल 8टा मृत्यु प्रखंड क्षेत्र में भऽ चुकल अछि। हर्षपति सिंह महाविद्यालय मधेपुर के चतुर्थ वर्गीय कर्मी 58 वर्षीय राधाकांत चौधरी के मृत्यु कोरोना से भऽ गेल। कोरोना से भेल मृत्यु के पुष्टि पीएससी के प्रभारी चिकित्सा पदाधिकारी डॉक्टर अफजल अहमद कयलनि। ओ मधेपुर पश्चिमी पंचायत के सोनपुर मोहल्ला के निवासी छलाह। कोरोना संक्रमित भेला पर हुनकर इलाज दरभंगा के एकटा निजी अस्पताल में चलैत छल, जतय इलाज के दौरान हुनकर मृत्यु भऽ गेलनि। हुनकर सब गाम आनल गेल और रवि दिन अंतिम संस्कार कयल गेल। एहि तरह मधेपुर प्रखंड क्षेत्र में कोरोना से भेल मृत्यु के सरकारी आंकड़ा बढ़िके 8 भऽ गेल अछि। संगे संग कुल 21टा नव मरीज आइ सेहो कोरोना संक्रमित मरीज 21टा आइ भेटलथि हँ। प्राथमिक स्वास्थ्य केंद्र सह रेफरल अस्पताल मधेपुर में आइ 79 गोटा के कोविड टेस्ट कयल गेल, जाहिमे से 21 गोटा कोरोना पॉजिटिव पायल गेला। ओतहि 3 गोटे के सैंपल लऽ के आरटीपीसीआर टेस्ट के लेल भेज देल गेल अछि। पीएससी के स्वास्थ्य प्रबंधक प्रदीप कुमार कहलनि जे प्रखंड क्षेत्र में कोरोना के मरीज के संख्या बढ़िके 484 भऽ गेल अछि, जाहिमे से कुल 132 गोटे स्वस्थ भऽ चुकल छथि और 8 गोटे के मृत्यु भऽ चुकल छनि। कोरोना वायरस से संक्रमित एक्टिव मरीज के संख्या प्रखंड क्षेत्र में 345 भऽ गेल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः अपने सबक समक्ष उपस्थित है क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। तब तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने हेतै, चैनल सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।